प्रधानमंत्री के पी शर्मा ओली अपन विपक्षी सबके शब्द बाण के माध्यमसँ प्रहार करऽके लेल जानल जाइ छथिन। नेपालके राजनीति कर्मी सबके देखबै तऽ शब्द बाणसँ प्रहार करऽमे सबसँ माहिर नेता सबमे सँ अग्र स्थानमे प्रधानमंत्री ओलीके नाम अबै छै। समय समय पर ओ अपन विपक्षी आ आलोचक सबके शब्द बाणके जालमे फँसबैत रहै छथिन। ओहि क्रममे जे देखबै तऽ पछिला समयमे प्रधानमंत्री के पी शर्मा ओलीके शब्द बाणके जालमे माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दहाल प्रचंड, नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल आ कहियो काल राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासोपा के सभापति रवि लामिछाने फंसैत आयल छथिन। मुदा पछिला समय में जे देखबै तऽ राप्रपा के अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन पर ओ सबसँ बेसी प्रहार कऽ रहल छथिन अपन शब्द बाण के माध्यमसँ। ओना राजेंद्र लिंगदेन सेहो अपन शब्द के माध्यमसँ प्रधानमंत्री ओली के कड़ा प्रहार करऽसँ कनिको नहि चुकै छथिन। मुदा राप्रपा अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन आ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली बीच कहियो सुमधुर संबंध छलै। अखन आबि कऽ दुनू गोटे नेता एक दोसर के शब्द के माध्यम से प्रहार कऽ रहल छथिन। बीतल बैसाख 28 गते प्रतिनिधि सभा के बैठक में प्रधानमंत्री के पी शर्मा ओली राजेंद्र लिंगदेन पर शब्द के माध्यम से कड़ा प्रहार केने छलखिन। ओहि के बाद में तऽ राजेंद्र लिंगदेन सेहो प्रधानमंत्री ओली के जेठ 15 गते होबयवला राजावादी सबके आंदोलन के दिन भागऽ लेल हेलीकॉप्टर देबै से कहि कऽ चेतावनी देलखिन। अर्थात ई दुनू नेता सब बीच तिक्ततापूर्ण मंतव्य एक दोसर के लेल पछिला समय में आबि रहल छै। मुदा गौर करऽवला बात ई छै जे हिनका दुनू गोटे बीच के संबंध कहियो तीत रहलै, कहियो मीठ। कोनो समय एहन छलै जे हिनका दुनू बीच के संबंध मीठे मीठ छलै। किया तऽ 2074 साल के निर्वाचन में प्रधानमंत्री के पी शर्मा ओली जाहि दल के नेतृत्व करै छथिन एमाले, राजेंद्र लिंगदेन के चुनाव में सहयोग केने, या एना कही जे एमाले ओहि निर्वाचन में राप्रपा संगे सहकार्य केने छलै। ई सहकार्य 2079 साल के निर्वाचन में सेहो जारी रहलै। मुदा पछिला समय में राजेंद्र लिंगदेन व्यवस्था परिवर्तन के आंदोलन में लागल छथिन, अर्थात राजतंत्र घोराबऽ के आंदोलन में लागल छथिन, तऽ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली कोनो विधि व्यवस्था बचाबऽ के अभियान में लागल छथिन। दुनू गोटे के एजेंडा फरक भेला के बाद, दुनू गोटे के राजनीतिक आस्था फरक भेला के बादो में कोनो समय में संबंध सुमधुर रहै छलै। मुदा अखन आबि कऽ व्यवस्थे परिवर्तन करऽ जकाँ आंदोलन करऽ में लागि गेला के बाद में राजेंद्र लिंगदेन पर प्रधानमंत्री के पी शर्मा ओली प्रहार करऽ सँ कोनो कसरि बाकी नहि रखै छथिन। एमाले नेता सब तऽ एते धरि कहै छथिन जे पछिला समय में जे हिनका दुनू बीच के संबंध जे ठंढायल छै से संबंध आब कहियो नीक नहि भऽ सकैए। मुदा राप्रपा के नेता सबके ई कथन छै जे राजनीति में कथू संभव छै, अखन संबंध ठंढायल छै, बाद में संबंध नीको भऽ सकैए। एमाले नेता सबके अहू बात के रोष छै जे एमाले के सहकार्यसँ दू दू बेर राजेंद्र लिंगदेन प्रतिनिधि सभा में निर्वाचित भेलखिन, मुदा पछिला समय में जे देखबै तऽ एमाले संगे नहि कोनो संवाद, नहि कोनो भेंटघाट, नहि कोनो छलफल। एहि बात के लऽ कऽ एमाले के नेता कार्यकर्ता सब में रोष छै, किया तऽ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली आ राजेंद्र लिंगदेन दुनू गोटे झापा के प्रतिनिधित्व करै छथिन। राजेंद्र लिंगदेन झापा 3 से निर्वाचित प्रतिनिधि सभा सांसद छथिन तऽ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली झापा 5 से निर्वाचित सांसद छथिन। प्रधानमंत्री ओली पर कतेको बेर इहो आरोप लगै छै जे झापा के नेता सब पर ओ कनि उदार रहै छथिन, जेनाकि दुर्गा प्रसाई सेहो कहियो हुनका संगे नजदीक छलखिन, दुर्गा प्रसाई सेहो झापा के नेता छथिन, तैं हुनका पर आरोप लगैत रहै छै जे झापा के नेता सब पर ओ उदार रहै छथिन। जेना दुर्गा प्रसाई कहियो काल हुनका पाछा पाछा घूमै छलखिन, अखन मतदुखीके विषय बनल छथिन। ओहि क्रममे आब एकटा आरो नाम थपायल छै, जकर नाम छै राजेंद्र लिंगदेन। राजेंद्र लिंगदेन ओना देखते देखते चमकल नेता छथिन। 2061 सालसँ पहिने ओ हुनकर कोनो राजनीतिमे तेहन बड़का कद नहि छलै, मुदा 2061 सालमे तत्कालीन राजा ज्ञानेन्द्र शाह कू केलाके बादमे मनोनीत जीवीसँ सभापति बनलखिन। जीबीसी जीवीसँ के सभापति बनलाके बादमे जखन जे लोकतंत्रके पुनर्बहाली भेलै, ओहिके बादमे ओ लम्बा समय धरि गुमनाम रहलखिन। यद्यपि राजनीतिमे लागले रहथिन। ओ गुमनाम रहल समयमे राजेंद्र लिंगदेन माइक्रो बस चलेलखिन, संग संगे मोटर गैरेज सेहो संचालन केलखिन, मुदा राप्रपाके राजनीतिमे ओ सक्रिय रहलखिन। 2056 सालमे ओ सेहो निर्वाचन लड़ल रहथिन, मुदा ओहि समयमे कृष्ण प्रसाद सिटौलासँ ओ पराजित भेल रहथिन। 2060 सालमे ओ लड़ऽके हिम्मत नहि केलखिन, मुदा 2074 सालमे अबैत अबैत हुनकर राजनीतिमे कद बढ़लै, ओ निर्वाचन लड़लखिन, एमालेके सहकार्य सङ्गे ओ जितबो केलखिन आ बादमे जाकऽ तऽ राप्रपाके अध्यक्षे बनि गेलखिन। जकर बादमे राजेंद्र लिंगदेन के कद बढ़ल छै आ अखन आबि कऽ ओ व्यवस्था विरोधी आंदोलन में सक्रिय छथिन आ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली पर जे कहियो सार्वजनिक मंचे से प्रशंसा करै छलखिन हँ, अखन शब्द बाण से प्रहार करऽ के कोनो कसरि बाकी नहि रखै छथिन। अर्थात प्रधानमंत्री के पी शर्मा ओली आ राप्रपा के अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन, ई दूटा झापाली नेता बीच के संबंध कहियो हेट आ कहियो लव के रहलै, अखन हेट के पलड़ा भारी छै। अर्थात हिनका दुनू गोटे बीच के संबंध जे छै से कहियो तीत आ कहियो मीठ रहलै।